मधुबनी के बस स्टैंड में छी और अहाँ सबके बता दी, एकटा लाश भेटल है, जे कि मधुबनी के बस स्टैंड के परिसर में पता चलल है जे आसपास में उ एम्हर ओम्हर घूमे छलथि आ एक दोसर अगल बगल के आदमी से पानी मांगे छलथि। ओहि पानी पिय के काल के समय में हिनकर जे छै मौत भऽ जाइ छै और ई बॉडी जे छै अखन मधुबनी के बस स्टैंड में छै और देख सकै छी, कुछ काल में जे छै एतऽ से पोस्टमार्टम के लेल मधुबनी सदर अस्पताल के लेल निकलत। और बता दी, ई जे बॉडी छै, एहि बॉडी के अखन तक पुष्टि नहि कयल गेलै। जे पुलिस प्रशासन जे एतऽ आयल छथिन और लगातार जे जांच भऽ रहल छै, एहिमे लगातार पता चलल अछि जे एहिमे से लाश के जे छै अखन तक पुष्टि नहि भेलैया। अगर कहल जाय तऽ लाश के पहचान जे छै, ब्लैक रंग के फॉर्मल पैंट पहनने छथिन, फुल पैंट पहनने छथिन, लाल कलर के चेक शर्ट छै जेकि और तर में जे छै हरा रंग के गंजी पहनने छै। एहि के सिवा ई बॉडी के जे छै, अगर लाश के कोनो अभी तक जे छै पुष्टि नहि कयल गेलैया। बस एतेक पहचान हमरा सबके बीच है और ई अखन जे छै मधुबनी के हमसब बस स्टैंड परिसर में छी और लगातार एहन घटना अहाँ सबके बीच है। तऽ जे भी व्यक्ति के अगर ई बॉडी छै, अगर परिजन जे गुमशुदा हेथिन या कहीं आसपास कई दिन से लापता हेथिन, तऽ आके मधुबनी सदर अस्पताल के पोस्टमार्टम से ई बॉडी के लेल या व्यक्ति विशेष के अगर अहाँ चिन्है छियै तऽ वीडियो के बेसी से बेसी शेयर कर दियौ, जे अगर ई जे एकर परिजन के लोक सब छथिन, जे आके ई बॉडी के अपन लऽ जेथिन। वीडियो के बेसी से बेसी शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।